जे होइ से ये पसन्द न है ये जे बेसी भऽ गेलै। आब हम कथी कहिए, आब तऽ हमरा कोनो बाते नहि रहि गेलै बजऽ वाला, तऽ हम तऽ राखि दी। हे भगवान। केकर फोन छलियै? केकर फोन छलियै? लड़की वाला के फोन छलैया। कथी कहलको? कथी कहतै, नहीं के पसंद छाँटि देलकै, आब अहाँके बियाह नहि होत। बाप रे, घर में राखि राखि के बुढ़ा देलकै। पागल भऽ गेल छी हम, बुझलियै ने? ई सब सारा बुढ़बा के वजह से भेलै। आरो पढ़, आरो पढ़, पहिले डिग्री आन तब बियाह शादी करबो। हम कहि रहियै हो बाबू पहिले बियाह करा दा, पढ़ते रहबी ना, तऽ नहीं तू हमरा घर के शान छे, बोलो हम अपना बेटा के पढ़ाइब लिखाइब सजाइब, ले सजा देलकै। हाँ तऽ आब कुमर ठेला भर के घर में बैठू, बेसी सपना नहीं सजाओ। हाँ तऽ अहूँ खुश होइ छी ना? खुश होइ छी ना हमर बियाह नहीं होइता? तब हम कथी करू आइ कहू? तब दसो गो आयल छलै देखा, दसो अहाँके छाँटि देलक। सब सार बुढ़बा के बस होई। ए, कैले आके छिलमिलाइ छ घर में? कते छिलमिलाइ छै? छिलमिलाइ छै हम नहीं छिलमिलाउ। आइ हमर बियाह नहीं होई तोरा बस से, तोरा बस बुढ़बा। आ तू बियाह हे लागि एते मर छी, आइ ने काल्हि हेबे करतै ने। कहिया? आइ आइ 10 टा छाटि गेलै, बोलू लड़का बुढ़बा भऽ गेलै, एज बेसी भऽ गेलै, कैला भेलै एज बेसी? सार तोहर मुँहे तऽ लगै कुत्ता सन के काका मुँह जका। तोरा बस बुढ़बा सार बाप तोरा बस भेलिया। देखी तऽ बाप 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 के बाप बुआ आ दिमाग ने हो। छोड़ दियौ ना, धिया पुता है। देख तू चिंता नहीं कर, हम दोसर ठाम और भाज लगबै छियै। तोरा तऽ ओहि साल बियाह करा के रहबे करबौ, आ तब बियाह हेतौ ने आ घर वाली चाली पूरा केस नहि उड़ल को कमाइत कमाइत तऽ फेन कहिए। हम पढ़ल लिखल छी, कमा लेबै, आ यदि जे एहि साल हमर बियाह नहीं भेल तऽ हम घर छोड़ के चलि जेबो तोरा बुढ़ारी में ना हमर डिग्री सेवा करतो तोरा, बुझला ना? देखते देखते केहन बात बजै है बाबू, ई कोनो घर से जब भागि जेतै तऽ अनर्थ भऽ जेतै गाँव में। तार के दिमाग रहतै तब ना। भौजी बाबू के समझा लू, नहीं तो हमर जब दिमाग से सनकत ना तो घर में किसी की कहते हम। दूर हम कथी करू आइ? बुढ़बा कहै छलै हमर बेटा अखन तक बच्चे हो, बच्चे हो, बच्चा बच्चा करते करते बूढ़ हाथ बना देलकै, आ बियाह नहि होतै हम कथी करियै? हाँ तऽ कथी कहै छै हमरा छौरी बात बुझै है? हाँ कहै छै पढ़ाइ लिखाइ छोड़ि दही तऽ बात नहि बुझैया, टेंशन से कपार फटैया। आई काकी। हाँ तऽ ठीक है, ई तो सब ताक न, जतऽ लड़का तकबे ताक न, हम तऽ ताकि कऽ थाकि गेल छी, हमरा नहि चाही ओहन। हाँ ले चौरी आबऽ वाला है, वही पर माथा गरम भऽ गेल है, ले राख राति ने बतियाबू। हाँ कथी कहलियै? अरे काकी बड़ टेंशन में लगे छियै। की कहू कनिया, टेंशन नहीं होता है? आँय इम्हर बहिन फोन करे है फला ठामा लड़का आए, उम्हर माय कहै है गई ना नहीं रे ने हो, आ हमर बेटी पढ़ऽ ला गेल आ वो अबै है, ओकरा कई बाजी मामियो फोन केलकै, कई बाजी मौसियो फोन केलकै, एके गो रट लगे रहे कथी जे लड़का अमेरिका लऽ जेतै अमेरिका वाला से करबै, विदेशी लड़का से बियाह करबै। कतऽ से विदेशी एकरा हम कह दियै ये? बड़ी स्टाइलिश सोच है लेकिन ये काकी। दौड़ कहे जोर जरि गेल आ एहिठाम बाकिए है, केहन घर के बेटी है, केहन टुटली मरैया है, अमेरिका जाय के प्लान बनबै है। कनिया ये पागल बना के हमरा रखने है बेटी जाटी, ये कोन घर हम कतऽ से तकिए लड़का, परेशान रहै छी। नहीं ये का गोर लागे छी मैं। ये गेले खुश रह। अमेरिकन वाला लड़का तक लिया। देखी तऽ गए देखो तो फुकले तो यो अबै छै गए। हाँ ये अमेरिका कथी है हमरा वो पाछा के नहिरा के है, तो बात बुझ बेटी, ये अमेरिका वाला से नीक गंवारी होत। हम कुछो नहीं बुझै छी, बुझली है? अमेरिका वाला लड़का से बियाह करबो नहीं त नहीं करबो। बाप के ना साग पाता, बेटी के ना परोर, बाप के ने देखा छै कतऽ कहाँ बियाह कऽ गेलो से बौर गेल, धन के मतार तोरा पढ़ेलकौ आ शहर में तो कैला शहरिया बुद्धि रखने छै? कह ना गहना गुड़िया एतबे हो, ई बेच कऽ अमेरिका जेबे? ये कहलू ना आँख में बड़ चिकन डॉक्टर लड़का खोजने, ये हमरा गांव में ना एगो बड़ निमन इंजीनियर लड़का है। हाँ, कर कहियो। हम जॉब करबी ना तो ओनली वन अमेरिकन लड़का से, बुझलिए? गैया ओवरसियरो से कऽ लेना, कौन मौसी तक इंजीनियर ने। छै? हाँ नहीं करबू हम। अच्छा ठीक है, तो जय जिद पर है भगवान करो तोहर शख पूरा करब, आरो हम कुछो नहीं जानै छी, जो हाथ पैर धोग आ लड़का ला ये ते देरी हाल चाल चाती में लड़का जो घरे जो कहते जाके एगो पढ़ाई दिन में कहिए जे नहीं पढ़ेबै टोलबैया सब हमरा चढ़ेला, बहिन के तऽ होइया सहोदरी के 4 गो गाय पढ़ी, वएह कहलकै बाहर पठा पढ़ऽ लागी, ई अमेरिकन करैया। ये रुकू ना, एने आउ ना। कतऽ से ई वाला माटी लबलियै? बड्ड नीक लसगर माटी। खत्ता में से लेलियै। ए केना छी तऽ कहू आओर सब। ठीक छियै, अहाँ केना छियै? हमहूँ नीके छी। कहियो हमरा टोला दिसन घुमि नहि अबै छियै। ये हम तऽ हमरा अपने टोला में कते निमन दोसरा चीज के ट्रेनिंग चलै है। ट्रेनिंग कथी के यै? कलकतिया वाली के बेटी नहीं है से अमेरिकन लड़का खोजे है। ए तऽ भेटलै अमेरिकन लड़का? नहीं भेटे, ओकर माय कते खोजे एकोटा के पसीन नहीं करी है। यै हमरा टोला में एगो लड़का है खूब पढ़ल लिखल, करती ओकरा से बियाह? ये नहीं करत। यै ओहो बड पढ़ल लिखल है, खाली अंग्रेजीए बजैत रही है। उ तऽ अमेरिकन लड़का खोजी तऽ केना करती गाँव घर में? लेकिन बड नीक लड़का है, हे करुक तऽ बड नीक रहते। अब नहीं करती से ओकर मन के बात। पूरा उठा के धरबी खाबे। कैला कैला आय हमर बियाह होइबे ने करे, काम के हम करू? खाली बियाह लागी तुम मरे छी? तऽ नहि, पूरा गांव के आदमी हमरा पर हंसी हबा, कुमार ठेला है, बुढ़वा भ गेलै। गाँव के आदमी सब पागल है। पागल है ना? हाँ। हाँ, बाप छ बाप जी का हाँ, तुम तो ससुरी पकड़ के ससुरी पकड़ के मर जो, मर जो, बोला ना, मर जो। यै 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 केना मारै छियै यै ना? ई मार खाए ला कामे करी हमर बुढ़वा। काका काका आ यै बाप के यो ना कोनो मारी जाओ, निर्लज आदमी कहीं के भागो हाँ, से। हमरा बीच में नहीं आ बाजू बुझली ना? जा आइ तू बच गेला, कोन दिन कर दो भगनी मार देल फेल के मार दे सार के के। काका ये अठीबा ये ना कैला करियो खुनिया जी का। गाँव की कहियो करिया सार बियाह लागी ओके तेल है। त करा दिउ ना। लड़की कहाँ भेटे है, जो भेटे से वो छाट दे है। हे हमर एगो मितिन है ने ओइ टोला में। हाँ। से हमरा कहलक ओइ टोला में कलकतिया वाली के बेटी है ना, से हाँ। बियाह करे लागी अमेरिकन लड़का खोजे है। अमेरिकन लड़का? जाओ ना एकचोटी बात करियो गा ना, कहूँ बौआ के पसंद कर लेती, पढ़ल लिखल है ना। अच्छा ठीक है, हम बात कर लेबे, भन्ने कहि देला। हाँ, तेले हम जाइ छी। आइए बुआ कथी भेल मारि हकमै छियै? कथी होतै होतै कथी, बुढ़वा जब मारि भेलियै ससुरी छोड़ चाप देने हम। गई माय गई, मगर यहाँ बड़ खराब छी आइ, दुनू बाप बेटा बेटा जे लड़ैत रहै छी, अहाँके भैया के जब पता चलत तऽ कथी कहतै? कथी भैया के पता चलतै? भैया कहतै कथी? आँय भैया तऽ बियाह कऽ लेलकै, अपने सेटल भऽ गेलै, हम ओहिने रहू, हमर बात क्यों सुनी है? तऽ देखियौ सुनै नहीं है तो कोई तऽ छी, यहाँ के अपने गलती हब। हमर गलती है? हाँ। बेसी नहीं बोलू भौजी, नहीं तो अहूँ के हम बिसरि जाएब, बुझली ना? सब हम बाबू के गलती है। हम फूल हाँ रहते के लगे हमरा गलती है बाहर कहीं के नहीं बोला बुढ़वा। तू बियाह कर चाहै छी ना? हाँ बियाह करला चाहै छी हम। टेंशन नहीं ले, तो अमेरिका के वीसा लगा। कथी? अमेरिका के वीसा लगा। कैला? तब तोहर बियाह है, तू पहले तू वीसा लगा। देखै छियै नेपाल में बियाह कराबी नहीं सकी, अमेरिका में बियाह कराता है। सारे एक ठाम पता चलल है हमरा लड़की है। मतलब लड़की तो हम अमेरिका जब तो बियाह करते। पहले तू वीसा लगा ले, वीसा लाग जेतौ तब हमरा कहिए। आयो बाबू। हाँ। आब एते यज भऽ गेलै तऽ यहाँ बियाहे नहीं कर सकलियै, मोस दाढ़ी पका देबै तब बियाह करबै। बहिन ह कुमार तऽ करा दह, कैला होते तू भार उठेले छ। नहीं नहीं, एकरा बहिनो के हम पसंद नहीं छी। तू तो क्लियर बोला। देख हाँ। तू बात सब तू छोड़। हाँ। जो पासवर्ड लके आ जो डाल के वीसा लगा दिए अमेरिका के। हाँ। तब तो हम बियाह करा देबो। हाँ करा देबो। कंफर्म? कंफर्म। देखियो भौजी अहाँ के आगू में कहिए आ एहि बेर जे कोनो गड़बड़ भेलो बुढ़बा। हाँ। तो धमकियाबो ने सीधा मर्डर कर देबो हम। सार कैला तू हमरे पर लागल छ, उठ के जो। हाँ। पहले सब काम फाइनल करके आ। बाबू यहू केहन केहन काज करै छै, ओकरा कैला पठबै छै अमेरिका? हट बे। अमेरिका अमेरिका जीते कथी कुमार ठेला त मरतै। हाँ त कथी तोही कहले ना जब बेटी के पढ़ो बेटी के पढ़ो, दिमाग खा है हमरा धऽ देने। देखी ना मैकेनिकल इंजीनियर छलैया एगो, तकरा छँटि देलकै। कतऽ से हम अमेरिकन खोजिए गाय? यह दिन से हमरा तो सब कुछो नहीं कहिए। कथी डॉक्टर लड़का है? हाँ फोटो भेज, मोबाइल फोटो भेज। भेज दिलिए गे यन सर ये नहीं आता बेटी। देखी त ई लड़का केहन लगे है? लड़का त नीक हो, लेकिन अमेरिका में रही ना। अमेरिकन का हो कहीं का दिमाग नहीं है, दिमाग नहीं है। केला मार छी गे? डॉक्टर है लड़का, डॉक्टर। हाँ। 1 लाख के महीना कमाई है। कुछ रहो घर रह चाहे अमेरिका में। हेलो हाँ ये अमेरिकन चाहिए, अमेरिकन कुत्तो यदि अमेरिका में होता है तो कुत्ता से हमार बेटी बियाह करती। हाँ हाँ कही धोची कहीं के मरने जन ले काल हमार मार के हम फेंक देब, हम कुत्ता कहीं के सरकाइए देबा। ये अमेरिका ये अमेरिका रट लगेने है। आइए ई अमेरिका ई अमेरिका जे कहै छी तऽ कोनो यदि केहनो मूर्ख रहतै अमेरिका ने ओकर मांग रहतै 10 लाख 20 लाख, हम कतऽसँ देबा? आ ओते खेत जे रखने छी कहिया काम लगतै? बेच के दऽ दहीन। खेत खेत कोई मारे नहीं गई आए काकी के मारे छी, पढ़ल लिखल आदमी के। आइयो पढ़ल है, कथी के पढ़ल है? एकरा से बेसी पढ़त हमर बकरी है। एक बार जे हल्ला करते गा गोली गा घुर गए तऽ घुरि जाय। आ ये केहन काल भऽ गेलै कह ना कनिया। है एगो बात कहै छी। कहू ना काकी। नजर पर लड़का ताक, यदि कोनो लड़का अमेरिका के भीसो लगेने होतै तऽ हम एकरा बियाह करा देबै। अच्छा कहबी, हम अपन माय सबके होती तऽ कह। हाँ कहबे करबी ना गए? हाँ भिसा लगल तऽ कऽ लेब तऽ। मन तऽ कर एना कहियो दियौ। हाँ जो अपने। हाँ जो घर जो बैठ गए। कोन पाप लागल कनिया बेटी के पढ़ैली? ई अमेरिका के रट लगैने है। यदि कनि दिन आरो पढ़ैतियै तऽ ऊपरे ऊपरे उड़ते लंदन वाली। जा कनिया या ध्यान दिया। हाँ कनिका टोल पड़ोस सर समाज करे कुटुम्ब में हम सौंसे बेठुआ बनि गेली, बेजती भऽ गेली। डॉक्टर लड़का के छटि देलकै भैया कटी के बेटी। सार दिमाग खराब भेल, एते गाँव भीड़ भेल यऽ। अब तऽ जो ओतऽ जो, ई पेपर ला ऊ पेपर ला। कैला बड़बड़ाइ छी बौआ? ई भौजी बड़बड़ाउ नहि, हमर बुढ़बा है कहीं अमेरिका जो वीसा लगाबे गेल छलियै। अमेरिका? आइ गे बौआ, अहाँ अमेरिका जेबै? अरे भाई, में कोन भर के बात है। तब तऽ अहाँके बियाह जल्दिए भऽ जेतै। बियाह जल्दी भऽ जेतै? भाई दिमाग खराब भऽ गेल। अमेरिका जेबै तऽ बियाह जल्दी भऽ जेतै? हमर बाबू इहे बात कहै छलियै। आखिर अमेरिका जेतै गै माय गै। एते दुआरे के काम में मूर्ख आदमी सब बात नहीं बुझी है। अमेरिका जेबै तऽ बियाह भऽ जेतै। आबै छियै बुलने। My God, तोरा दिमाग दिमाग रे। हाँ हाँ दिमाग से लोक नहीं देखे काका, आँख से देखे है। तो क्या यो ना करा दौड़ ले लगा। कहलिए यहाँ के बेटा सचो अमेरिका जाई है। तो हाँ सचो में जाए, की बात है से? नहीं कोनो बात है। कहिया जती अमेरिका? वीसा होते 2-3 दिन में तब जते। गई my गई। कथी भेलै एकरा? पागल सनका जकाँ भागि गेलै।